Johnny Johnny yes papa इटी सुगानो पापा टेलिंग लाई। सार कते गर्मी लगे हे आ ऊपर से एक रौदा हे आ सार त कंड सुई गेल हे। कलो ने कतौ देखै छी जे पानी पिए ला जेबे। सार कते दिन के बाद हमर भैया आइ पैसा देलके त्यो आइ अंगूर किन के लाए के दुनू के त कूद भ जेते घरे। प्यास बड़ी जोर से लागल हे, जाइन कल हेते रुकि जाइ छियै, पानी पी लै छियै तकर बाद में जेबै घरे। सार रौदो बड़ी केहना समैया एलै अंगूरा महगा भेलै। बजर खसौ धऽ कऽ ओहि अंगूरवलाके, ओहि दोकान गेली ओहि दोकान गेली, गदियाके 300 400 रुपैआसँ इम्हर नहि होबऽवला। हिम्मत नहि काम केलक आ खाइके मन बड़े करैए। अंगूर खैती कनिका ताकत देह नहि होइतै। आ धोछनिया पुतहुआ भगवान केहन कपार ने बथा गेलै, 5 गो पैसा नहि दैए, कहैए अपन पैसाके खाउ ने। केहन केहन कपार ने सटि जाइ है से नहि जानि। आँय कथिया कते पकल पकल अंगूर है, 400 के कहै छलियै एहन केकरो नहि देखै छी, कोइ कतौ नहि है, हमरे भागे कपार। अरे सार कते प्यास लागल छलै सार, ओन्हर कतौ कल देखली तऽ कतौ नहि भेटलै। पानि पी लेली, आब जाइ छी सार के घर, मजा से अंगूर खेबै बैठ के। बा बा हमरा अंगूर, हमरा अंगूर के तोड़ के लागल है? बा, कते बढ़िया अंगूर छलै हमर। ई क्या सार कोल सार बेटी सब तोड़ के लऽ गेलै। हम अपने एकोटा अंगूर नहीं केले चलिए अभी तक ला। कोन सार तोड़ के लगले हमर अंगूर? सार के केकरा घर में ले अंगूर चूरा चले से हमर अंगूर चोरेलकै। काय पड़ी कथी भेलो? नहीं झाड़बो दुखाइ छोड़ दे। नहीं झाड़बो, एत्त के जमरी मोट मोट घर क लेने हो, नहाय के नाम नहीं ले, आइ के ना के ना नहा देलिए आ झाड़ नहीं। कोई छोड़ दे ना। छोड़ दे। दुखाइ कतऽ से ढील पटा देलही गे? कतऽ से? पटि गेली, फड़ि गेली अपने। पटि गेलै, फड़तै गाछी है, फड़तै। बड़का भऽ गेलै से। कोना कैला के किया जाइ छै? हैं कथी खाइ छी दाइ गे, दे ना। कथी खाइ छियै? गेलियै अंगूर ले लिअ, देखी देखै छी अंगूर। दाइ गय कनि दे ना। मतार के कहना कीन देता। दे ना। कतऽ से आनलियै माय? दोकान पर से। दोकान वाला ओहने दऽ देलकै? ओहने कैला देतै? ढौआ में 300 के 400 के किलो छलैया, ले लिअ उठा कऽ। तऽ कतऽ से लेली ढौआ? ढौआ तऽ हम देने नहि छलियै। तऽ हमरा कोनो कमी है? आँय कोई माय मंगा दे ना। चुप ले, जे जे दाइ करी से से पोती कर। जो हम के अइबै ले। मांगी ना। ओ तऽ दुलारू कतौ भेलैया, सौंसे केना दऽ दिए खा। जो खा के दैयौ के हो ना ना तऽ ओहो नहि देब। छोड़ दियौ, नहि दियौ। ओना नहि बात खेबे नहि खेबे नहि खो। सौंसे लेबै। सौंसे मत ढौआ नामे मखली गेलियै, जाउ ना। अच्छा। नहि खायत हमर बेटी। जाइ छी हम, नुका कऽ धऽ दै छियै बाप। हाँ हाँ जाउ, अहाँके के लिए जत बेटी के हम बाद में कीन देब, पापा ढौआ पठेतो ना तब कीन देब। हेतै? बजैया अंगूर कहन हम एकरा बेटी के दै छी, पैसा दिया नामे बज्जर गिरैया। कथी करू, मन भरि गेल। एतबे अंगूर है, 4-5 दिना कनि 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 कऽ खबै। एगो एते राखि लै छै आ एते केना गै दैया एहि सबमे रखबै, ई धोछनिया बारे बारे काल है टुरि लेत। कतऽ राखू? हाँ आहा, भगवान के तऽ पूजा करते उठेते थोड़बे मूर्ति के भोरे भोरे अबै एक झबा लेबी लऽ कऽ बाप। जे बाहरो काम हमही करू आ घरो में हमही करू, ई मौगी खाली रहती बैसल आ खतै। ए कर क्या, ए कर क्या हट सारी छी माले जाल के घर में लगल, खेत में काम कर जेबी त नहीं होत। नहीं तो खेत में काम तू ही कर जाय छी हैं, अरे घरे काम नहीं कर तोरा। तो हम कर लेबी ना। कर लेबै कहाँ कहने छे? अब बेसी काम कर लेलकै, पहाड़ ढाई के अइली या एगो यार छाँटि लेलकी। तऽ अच्छा तोर बाप आबि के कह दी हौ हैं तऽ हमहूँ कऽ लेबै। तो कर ना, ले कर कर, चलो को जाए। कहले माल जाल के घर बनेलिए, भैंसी पोसब, दूध खाना में केना खेबी? कटर कटर आइ काम करबे नहीं होय। एकटा कुत्ता है तकरा तू टाइम लिखाना नहीं दै छी। देख नहि। लटो आ गेल खा के। यहीं दै छियै। हां देने रे, मोटा दे दे ना। मोटाइ कहाँ अपना भाव ओते खाइ हब राछ जखा से मोटेबे नहीं करी। अपना पहले दे देख हम मोटाइ छी कान। फिर भैया ने ओकरा कथी भऽ गेलैया? केना कोन छी रो? अंगूर दगड़ा केना के तोड़ के ल गेलै। अंगूर? हाँ, पानी पिए ला गेलिए कल पा, अलिए पानी पी के ताले के लेके अंगूर तोड़ के लेके भाग गेलै। कत में लेलिए छलिए? 500 में। 500 में। राधा तोरा कहने छलुओ कि हम बाजार जाबे त अपने किन के आनि देबौ, त अपने के लिए हीरो बना। बेगर जुत्ती चाल चली कन का मन के तब ना 500 के अंगूर छलिया। चलाइते धागा बैल के देला चल चलाइते चले टंगले। आ देख त ई केना धागा में लटकैने छलैया, पनिक ने धोखा ना नहीं भेल? नहीं चले ई पानी ओना गेलियै, निकाले। कोन धोछिनिया धोछी आबा है के से घर में लुत्ती छिछि लागि गेल है के, केना अंगूर तोड़ के ल गेलै? अच्छा नहीं कान बुझले, घर में खलर ढुक ढुक हम आनि देबौ दोबारा किन के। अब प्रेस जाइ छी हीरो बन जो संगे लगा के अंगूर खाई हम। गदिया खाई छमक छम छम के अंगूरी बदन गमाये। अरे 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 रे गोलगप्पा, अरे मुँह तऽ पूरी जकाँ फूलल जाइ, पियर ढाबुस भऽ गेल। बाप मतार के कहबी ढौआ देतै अंगूर कीन कऽ खैबे, फल फूल से नहि होइया। आगे हमरा बाप मतार से त कंजर तू छी। अच्छा छो उ देलको वा कोई केकरो चोरा लेलिया? के माय के सरुआ कहीं के हम ककरा चोरी करबे रे? त तू अंगूर केना आई खाइ छै से? केना नहि खबै अंगूर? आँय आब हम देह के बल के कनि कमजोरी होइ छलै ताहि दुआरे अंगूर खाइ छियै। आब ताकत अलानि लेलियै देह ने, आ जर जवान छै आ ओना जे रहै छै बुढ़वा जकाँ बैठल से निमन लगै हौ। कई बात के अंगूर खो, अंगूर खो, अखनी के सीजन बार चिकन है, अंगूर खो। अंगूर आ भैया के कहि के मंगवा के आ जो कथी छलै एकरा घर में खल्लर ढुकि जैतै। कथी भेल ह कनिया एना कैला मुँह सुठौने छ? ये काकी की कहू, किया ने गेली केकरा हाथ में कोढ़ी फूटि गेलै, लकवा धऽ लेलकै, हमरा दियौर के अंगूर चोरा के खा लेलकै। के माय के एत्ता बजरलै ना। त बच्चा के लुलुआ देलकै ये काकी, ओकरा घर में उन्नति नहीं होते कहियो, बज्जर गिर पड़तै सब दिन रहतै खल खलर ढुकले होने चोरा चोरा खैते आ दिन जैतै। हे कनिया अंगूर चोराइए लेलकै तऽ कथी करबहु? आँय खाय पीबा वाला चीज छलै कोई चोरा लेलकै, आब गाड़ी पड़ला से कुछो होबा वाला है? गारि नहीं पढ़ियै, कनी मनी के अंगूर छलै, 500 के अंगूर छलै या लेने आ चोरा लेलकै ये काकी। देखियौ तऽ आ कते कोन हे, किनका अंगूर दऽ दियौ एकटा। कैला ये अपना घरे लला छुछी लागल है, ओते ढौआ है घर बनल कहिया तऽ लते कीन के। My गई हमरा तऽ नहीं लगे एते मकठी बुढ़िया अंगूर कीन के खैतै, हमरा लगे इहे बुझाइ चोरै नहीं रुकै जे होतै। हमरा देवर के अंगूर खैने तकरा पेट में कुछ भी धऽ लेतै, भरि रात पेट झरतै, मर जेतै वएह पेट झरते झरते। कोढ़िनिया सबके बज्जर लखवा धरे मुँह ने अतेटा के घाव भऽ जाए, कोढ़ी फूटि जाय। कनिया चुपन देख, जे चोरे नहीं होते तकरा नीक तऽ भगवानो नहीं करतै, लेकिन यानी हन गाड़ी पड़ला से मुंह खराब होई है बुझलियै? मुंह खराब होतै कि ओक मर जेतै, साँझे साँझे मर जेतै, लखवा धऽ लेतै, साँप काटि लेतै, ओकरा बीमारी धऽ लेतै, आँखि ने बीमारी पकड़ लेतै से मर जेतै। धुआं छी टोनकी वाली सब देखतै केना हमरा दियोर के अंगूर खा लेलै ओते महंगा, ओकरा घर में कथी बीमारी ढुकि गेल छलै, खलर लागि गेल छलै। खट्टा है गे लगी गे, एना जे पसार के खाइ छै तो दादी देखतो तो पिटतो। हैं जल्दी जल्दी खा ले, सब बाहर सुहार के फेंक दे, बुझली है ना? गदया खाए गमाय गए गया खराई गाली गए गा सबटा या मारी अंगूर खा ले ले गए गा पेट में कुछ भी भ जतो गए। बच्चा खा ले बच्चा थोड़ तब हम ढवा दे बना में पत्थर गिरल चलुआ जो खेल के या अनरस वाली सब खेल के या जमे नीचा में देखिता देखिता जो हिना है सब के छोड़ के पीछ दल के या पेट में छल कछ मरते मरते या खेलते हम कथी भऽ गेलै तऽ खा कथी भऽ गेलै? कैला खते गाय, कैला खते? कम मेहनत सब चल जाए अंगूर अन्ने हम ओते मेहनत से अठीवा के भाई पीपी के साइकिल ने से चोरी कइने चलिया। कहि my गए बज्जर खसौनी बुढ़िया हमरा बहुते से शंका छली कि इहे होतै चोरैने चोरनिया कहाँ के चोरी के तोरा पेट में खल्लर नहीं ढुइ गेलो चोरी कर लेगा से मांगते हमरा सब पैसा हम दऽ दितियौ आ चोरा केना लेलही गे भाई कट्टी कहाँ के वा नाने बात से कहि दै छी या फल फूल छलैया ओ लोभी चीज होइए ताहि पर मन भेलैया लऽ लेलियै आ तोरा घर में खल्लर उड़ गेल आइ पैसा नहीं दो पुतौ ए, ए कमाइ सकै छै घर में लुटी छुछी लागि गेल हौ हमरा पर बात नहीं ले जाओ उ चोरी केने ओकरा दियो हमरा खेले दऊ ना हम किया ने गेली हम तो कहली किन के लेने है के जान गेली चोर नहीं बुढ़िया चोरा के लेने है चोरबा चोरनिया खानदान के हौ ब्याही बुढ़िया ए सुनू ना खानदान पर नहीं जाओ बुझलिए खानदान में हमहूँ सब छी हम सब एहन चोर नहीं छी आ जे अंगूर के है ना से पैसा तैसा हम आनि के दऽ देब हाँ दियौ 600 के अंगूर छलैया 600 के हाँ तऽ कथी तखनी कहलकै 500 के या 100 बढ़ा देलकै अहाँ चुप हो अहाँ तऽ बजबे नहीं करू सुनू ना हे हम माफी मांगे छी अहाँके 600 रुपया है ना हाँ। खेप के 600 रुपया हम दऽ देब बुझलिए अहाँ चलि जाउ बुढ़िया के दिमाग नहीं कथी करू हम दिमाग नहीं कहाँ बूढ़ भऽ गेला दिमाग नहीं है धिया पुता के नहीं नहीं रही दिमाग आ बूढ़ भऽ के चोरी करी हवा है ककरो कहब नहीं बुझलिए चलि जाउ हम दऽ देब हम घर में पहुंचा देब है हमरा खूब दिया। चाह देबै ना अच्छा लाज ठीक है। शरम नहीं लग है लज बिज्जी कहाँ के लिअ, गोर लागे छी जाउ न गोर जाइ छी के लागै छी, नहि दऽ जाय हमर पैसा बड़े मकठुई है मौगी गय 600 रुपया केना दाम बढ़ा देलकै कही तऽ आ अपना केना चोरी केलियै आय अहाँ गलती केली तें ने हमरा ओकरा अगाड़ी हाथ जोड़ के माफी मांगे पड़लै पागल कहीं का दाय गय तू केना चोरा लेली तो चोर अहाँ के देख देख के इहो सीखते काल कहला कि अहाँ के छत्र छाया में चले है कह देली आइ के बाद कोनो एहन कांड केली तऽ बेटा के फोन क के नहीं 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 कनिया हे कान पकड़े छियो या दिन से तऽ दोसर के चोरी करबै लेकिन ओहि धछनिया घर के देखी, कुछ- देखी, देखी। नहीं नहीं हम करबै नहीं। अहाँ घर से बाहर नहीं निकलबै घर जाओ हमरा बेटा के नहीं घर नहीं कहबै घर में जाओ छिछिया देनी आई नहीं जाओ ऐ तो घर जाओ तो घर जाओ दाई पोत ओ अंगूर किछु कऽ दऽ दऽ ने खा लै छी गाय सुन लिअ तऽ। भगवान अहाँ जाओ।